के दाय के दा देखो तऽ हमर घर वाला बुझ कते सुंदर साड़ी आनि देलखिन हन। देखो तऽ बाप रे चम चम कर छै साड़ी, अपना पसंद से लेलखिन हन, हमरा कहबो नहि केलखिन, चुपे चुपे लऽ एलै। एतेक नीक हमर घर वाला छै, जे जे हम कहै छियै से करै छै। आ बिन कहले कपड़ा आनलकै है, लोक कहै छै ने अखंडे कपड़ा, लेकिन ठीके मे अखंडे आनि के देलकै है। देखिए एहिमे आम छै आ लीची छै, बुझ देख आम छै आ लीची छै सब। बगैर कहले, हम कहबो नहि केलिए छलै, खाली इतना पुछलकै जे कोन कोन फल हेतै, हम बता देलियै। लेकिन कहलकै सब कुछ के आम लीची केला हेतै, अंगूर हेतै, सेब हेतै। हम कहलियै दूर ओते की करबै अहाँ लऽ कऽ, आम लीची भऽ जेतै, वएह भऽ जेतै बहुत। देखियौ तऽ एते मानै छै हमर घरवला, एते मानै छै कुछ कहिए के नहि, जे जे खाली से आनलक। देखियौ ये देखिए बुझियौ सायो छै कन, देखियौ हम सब तऽ ध्यान नहि केलियै। गेदा गेदा चूड़ियो छै आनने, बुझियौ तऽ एते केकर घरवला करतै। आँय एते पर देखै छियै टोला मे दुनू प्राणी के कते लड़ाई झगड़ा होइत रहै छै, हमरा सबके देखऽ कते नीक छै मेल मोहब्बत सब आनि के देलखिन हन। बरसात छै ने, बरसात पूजा छै, ताहि दुआरे हमर दुल्हा सोचै छलै जे पूजा हमर कनिया करै छै, ताहि दुआरे खरीद के सब आनि देलकै। आब एते से कते मानतै हमरा। ये दीदी छथिन यै, गै माय गै माय, साड़ी पसारने छथिन यै। बैठो। हाँ साड़ी पसारने छी। किया कतौ 60 में देथिन? नहि कनिया 60 में नहि देबै। तऽ बरसात छै ने। बरसात ई की होइ? अरे बरसात केकरा कहै छै से अहाँके पता नहि है? ये दीदी हमरा कहाँ पता है, हम नैहरा से लऽ के आई सासुर तक हम कहाँ कहियो नाम सुनलियै हन जे ई बरसात। पूरा दुनिया में बरसात करै छै, बड़ पूजा भेलै। अच्छा बड़ पूजा भेलै मतलब दुल्हा के लिए लंबी उम्र बढ़बै छै, आयु बढ़ै छै ओहिसँ। ई पूजा केला से? पूजा केला से, हाँ सबसे नीक पूजा छै, ताहि दुआरे हमरा देखै छियै ने हमर घरवाला कीन के आनि देलखिन हँ सब। अच्छा आ ये दीदी एमे आम आ लीची छनि, ये दीदी एगो खा लेथुन ने लीची। ये केहन बता छियै ये? ई कोनो जूठा करे वाला छै? पूजा लेल लेलखिन हन। इहो से पूजा होइ छै? हाँ आम लीची देखियौ जतेक फल ओहिमे देबै ओतेक फायदा रहै छै, लेकिन हम कहलियै हुनका की जे दुइएटा फल लऽ लेब, एगो आम एगो लीची। अच्छा एहिसँ शुद्ध भऽ जेतै। भऽ जेतै से? हाँ ताहि दुआरे आनि के देलखिन हन। ज्यादा फल लऽ के की करबै? अरे दीदी कहलियै पूजा नहि करतै तऽ नहि होइ है। ये ई है पूजा, हम की कहलहुँ के ना कहलो, ई पूजा से ना कोनो पूजा नहि, बुझलियै? हाँ ई कहलो ना दुल्हा के लिए छै, केतबो पर्व करबै ना, केतनो पर्व तिहार होइ छै, लेकिन ओ कोनो मानल, लेकिन ई पूजा जे करबै तऽ ओ दुल्हा के लेल भऽ गेलै शुभ, भेलै शुभ। तऽ ई साड़ी आड़ी जे चूड़ी सब छनि हाँ। से के आनि देलखिन भाईजी? कहै छै से नहि हमर घरवला, हाँ भैया जी आनि देलखिन। हाँ अपना पसंद से लेलकै हन। हाँ हाँ से देखथिन हुनका भाईजी कते मानै छनि। ठीक है ना ये दीदी बड़ नीक साड़ी छनि। आ देख मैचिंग करे है। हाँ ये इहो बड़ मैचिंग, ई के आनि देलकनि जे? इहो भाईजी जी आनि देने छै। से देखथिन हुनका कते भाईजी मानै छनि। बुझियौ अहाँ नहि करबै से? दीदी हम केना करबै, हमरा कुछो नहि छै। अरे एना किया बोलै छियै? ये दीदी हमरा कुछो नहि आनि के दै छै। अरे तऽ कहबै तब ने आनि के देत। ये दीदी कते कहै छियै तऽ आनिए नहि दैया हमरा। देखै छथिन है दूगो चूड़ी जे या देखै छथिन पहिरने छै कते दिन से, नहि आनि दैया हमरा। एहन कहीं घर वाला भेलै हँ? हमरा सबके देख तऽ कते सुन्दर छै, जे जे कहै छै से से करै छै। हिनका तऽ देखिन भैया कते माछा, हम कहबै तऽ हम जे कहै छै किछु आनि दिअ तऽ हमरा संगे लड़ऽ लगै, झगड़ा करऽ लगै। हे देखियौ आर कोनो पबनी करू नहि करू, लेकिन ई पबनी अहाँ ठानि के करू, हम अहाँके कहै छी करै लेल, बुझलियै? आ सब कुछ कहबै आनि के दै लए। ये दीदी कहबै तऽ हम आनि नहि देतै तऽ हम कतऽ से करबै? नहि आनि देत ना। हाँ। अहाँ चुपचाप कोनो काम धंधा नहि करब, पलंग पर जाके सुतल रहब, बुझलियै? आ हेतै तऽ हमरा फेर मारत गारि देत। पहिले गारि देत, मार मार तऽ गारि देत, कहबै कि जहाँ हम बरसाइत करब हमरा सारा सामान आनि के दिअ पूजा के, बस भऽ गेलै। हाँ हाँ ई देखिन पाबनि तिहार करै छै अहाँ कोनो चीज कहबै जे नीक नीक खायके अइयो आनू तऽ ओहो ला 10 रंग के बात बजतनि। अहाँ रूसल फूलल रहबै ना। हाँ तऽ जरूर हमरा हना नहि एतै तऽ हम ओकरा समझा बुझा देबै। ठीक है अहाँके दुल्हा, हाँ बुझलियै? तऽ हम रुसबै तऽ हमरा आनि देतै? हाँ तऽ आनि नहि देतै, हम अहाँके जे कहै छी से करू। अच्छा ई हमरा कहलखिन ना हाँ। तऽ हम करबै, आ हम रुसै लए जाइ छी अंगना मे, हम मुँह कान फुला कऽ हाँ, आ बैठ रहबै। हम बैठ रहबै, तऽ ई समझा दिहथिन हिनका। हाँ तऽ हमरा लग भेजबै आ नहि अपने तऽ आबिए जेथिन कहै ला जे देखियौ हमर कनिया रुसल छै, की बात छै? हाँ। तऽ हम समझा बुझा देबै। हाँ ई समझा दिहथिन। हाँ आ चलू ने हिनका एते आनि देलकनि, हम कहबै तऽ हमरा आनि देतै तब ने, हमरा तऽ इएह डर लागैया। वएह दुआरे हम हम कहली कि आन दे त कहली कन देखै छै कथी सब आन देलखिन केहन केहन, लेकिन हमरा मन पसंद के कपड़ा सब छै। देखथिन हिनका लइयो नहि गेलखिन भैया, एते नीक नीक चीज आनि देलखिन। हां ठीक छै दीदी, ठीक तऽ हम छै, जाइ जाउ। छी। ठीक छै। देखो आइयो काज धंधा नहि लागल। की करियै, अपना भरि तऽ परेशान रहै छियै हम काजके लऽ कऽ, लेकिन की करियै, कोइ राखबे नहि करै छै। आँय, फेर आइ जा रहल छियै घर पर, 10 गो बात सुनबे करबै। हमरा तऽ किछु नहि फुरा रहल यऽ केना घर परिवार चलतै। जा एतऽ बैसल छियै, की बात ये, एना मुँह फुला कऽ बैसल छियै घर दुआरि छोड़ि कऽ गेट पर? आबि गेलियै? हँ आबि तऽ गेलहुँ, लेकिन आइयो कथी लए? काज नहि लागलै। अहाँके सब दिन कामे नहि लागैया, जहिया एबै तहिया कहबै हमरा कामे नहि लगलै, हम घुरि के आबि गेलियै। आ आइ ने बरसाइत पूजा छी, हमरा सब कुछ आनि के दिअ। अरे कतऽ से देबै, पाइए नहि छै तऽ कतऽ से दौ आनि के, कहू ने। ई आ की अहाँके करबै? सब दिन का ढाठक यऽ, बुझलियै ने? कतौ से आनि के दिअ, लेकिन हमरा दिअ। सब गाँव में करे जाइ छै बरसाइत पूजा, आँय? आ हम नहि करब? हमहूँ करब ने। तो पाइए नहि छै, एक बेर अहाँ कहि रहल छी तऽ अहाँ बाते नहि मानि रहल छी। आँय, कतऽ से आनियै? चोरी कऽ के आनियै पैसा? चोरी कऽ के ना। जब आदमी छी यार, दोसर के एकदम चढ़ेला बढ़ेला पर हमरा मुँह तोड़ जवाब दऽ रहल छी। आँय, हम ककरो सिखेला पर नहि जवाब दऽ रहल छी, हम कहै छी हम ई पूजा करब तऽ करब। तऽ हमरा बुते नहि हैत। आँय, कते पैसा चाहिए हमे जे? कते चाही हमरा? निखंड साड़ी आनि दिअ, चूड़ी आनि दिअ, और जे फल होइ छै से आनि दिअ, आम लीची आनि दिअ हमरा। हमरा बुते नहि हैत, छोड़ू रास्ता, छोड़ू रास्ता, हट जाउ। ए, हमरा आनि के दिअ तऽ दिअ, बुझलियै ने? हम एक बेर कहलहुँ ने, जतऽ जाइके चलि जाउ, बुझलियै ने? हमरा पास पैसा नहि यऽ, बुझलियै? चलि जाउ जतऽ जाइके। अच्छा हम चलि हँ, जाउ? जाउ, जाउ। तऽ ठीक छै, हम जाइ छी, कतहु मरि कटि जायब। जाउ ने जतऽ मरि ठीक के छै, जाउ ने। हम जाइ छी तऽ। हे भगवान, एकरा तऽ तामस पीतमे कहि देलियै चलि जाय लए। आँय, लेकिन ई कतऽ जेतै नहि जेतै, हमरा बड़ा डर लागि रहल यऽ। एकरा देखऽ पड़तै कतऽ गेलै। जे दाय गे दाय, देखक तऽ बतियान करे में लागि गेलियै हम, आ अंगना घर के काज कर सब करले रहि गेलै। कोन काम करबै नहि करबै, देखऽ तऽ साँझ के खाना पीना से बनबै के है। आँय, जेम्हरे जाइ छै तेम्हरे हम रहि जाइ छै। ठीके ने लोक कहै छै, जहाँ पर जे दू गोरा रहै छै ने आ वहाँ पर जाइ छै तऽ ठीके बतियाइत बतियाइत लोकके एहि पहर से ओहि पहर बीतिए जाइ छै। देखऽ बुझक, अहाँ घर तऽ बाहर छियै, बर्तनो कले पर रहल। देखो हम कते बिसरि गेलियै। आँय, एते बिसरी भऽ गेलियै। बर्तन धोबै, ताहिके बाद जरना काठी ओरियाबैके है। देखो राति ने कहीं हमरा भऽ जाय। दीदी, ये दीदी। हाँ। कहलियन की ई जे एरिया कहलखिन से हम एरिया लगा लेलियै। तऽ नीक केली कनिया। ये दीदी। हाँ। नीक तऽ केलियै, कहलियै मनसा के से सब कुछ आनि दै लए, तऽ हमरा कहै छै कि हमरा पैसे नहि यऽ। बुझ, चुपचाप घरे बैठ रहू, अपने तऽ खोजै लए। हमरा की कहलक हन जे हम नहि आनि के देब, घर से निकलि जाउ जतऽ जाइके यऽ। तऽ हम अपन चलि एलहुँ निकलि के। घर से कलक निकलि गेलै? हँ, तऽ हम कहलियै जे जाइ छी कतहु कटि मरि जाय। तब तऽ नीक केली चलि एली हमरा लगन, तऽ चलि जा, चुपचाप अहाँ बैठल रहू, बुझली? हम नुका रहियै? हाँ, नुका रहू। ठीक छै। ये तऽ हम सोचि लेबै, बुझिए एना कहीं बोलले हन कनिया मनिया पर। आँय, केहन आदमी छै, एना सोचलकै जे हँ कोन पर्व छै, तिहार छै, आ एहन बरसाइत वाला पाबनि छै, हम दै छियै आनि कऽ जोड़ चित के जे करतै हमर कनिया, शौखे नहि छै। अरे बौआ, तू भौजी के देखलियै हन? नहि देखने बढ़िया। अरे की कहियौ बौआ, कोनो बातो एहन नहि रहै। ई बरसाइत पाबनि नहि आबैवला छौ, तऽ उएह कहलकै हम करब, हमरा 2000 रुपैआ चाही, बुझलही? तऽ उएह हम पैसा कौड़ी नहि देलियै, तऽ उएह दुआरे झगड़ा लड़ाइ कऽ के पता नहि कतऽ नहि कतऽ चलि गेलै। की कहियौ, आइ हमरा तऽ बड़ा टेंशन भऽ रहल यऽ। तू नहि देखलही? आँय, नहि देखलही बौआ रौ? नहि, नहि देखने। पूरा गाँवमे पता कऽ एलियै, बच्चा बच्चा से पुछलियै, कोइ नहि हमरा पता कहलक। आँय, की कहियौ, बड़ा परेशान छी हम। आँय, तू नहि देखलही? सचमे नहि देखलही? नहीं देखे। की कहियौ, देखै छियै आगे जाके हम। आ ये कनिया। हँ दीदी। केहन छै अहाँके दुल्हा ये? एको बारी खोजै लए आयल है? एको रत्ती धनि फिकिर छै जे हमर कनिया कतऽ गेलै नहि गेलै? ये दीदी, ओ तऽ अपना भरि छटपटाइत हेतै, देखियथिन ने, कोइ तऽ कहबे करतनि ककरो से जे पूछने हेतै तऽ बुझलखिन। से तऽ है, ओ तऽ खोजैत खोजैत हमरा अंगना तऽ पहुँचबे करतै। ओ तऽ हँ, बुझबे करै छै जे राघव बजे ओ एगो चुनमुनिया अहाँ जेबे करै छै। ई तऽ ठीके कहलखिन। के? हिनका अंगना तऽ हम आबिते रहै छै, ये ओकरा आबे दियौ। पता हेबे छै। पहिले आबे दियौ ने हमरा लगन, तऽ एबे करतै, ओकरा सबक सिखाइए देबै। हँ। चुनमुनिया भौजी। ये। हँ दीदी, हम नुका रहियै। नुका नुका नुका। अच्छा ठीक छै, ठीक छै। नुका जल्दी। भौजी, ए भौजी। की भेल यौ? ये भौजी, हमर कनिया के देखलियै ना? हम नहि देखलियै कनिया के। ये की कहू भौजी, अहाँ सबके कोन पाबनि होइया अखन जाय वाला यऽ? बरसाइत। उएह बुझलियै, उएह चलते हमर घरवाली मांगलकै 2000 रुपैआ, आ से देलियै नहि से देखियौ ने कतऽ ने कतऽ चलि गेलै कोन भौजी। जुलुम भऽ गेलै, कोन भारी बात भऽ गेलै? 2000 रुपया मांगलक, दऽ दितियै अहाँ। की कहू भौजी, 4 घंटा से खोजि रहल छी हम अपन कनिया के। बच्चा बच्चा से पुछलियै, पूरा गली मोहल्ला मे पता गेलियै, कतौ नहि तऽ लागलै। कथी लए खोजै छियै 4 घंटा से? की कहू भौजी, तब लास्ट मे कहलियै लागे भौजी अंगना एलै तऽ तैं भौजी एलहुँ। हमरा अंगना भौजी नहि है आयल। कहू ने, अहाँ छुपा के रखने छियै? नहि। भौजी अहाँ अंगना बराबर आबै जाइत रहै छलै। हाँ, आबै जाइत रहै छलै। अहाँ पहिला बार नहि एलै छलै एक बार, बाप रे ओहिसँ बाप। पहिला तऽ रिश्तेदारों में फोन कऽ देलियै भौजी। हमरा कोइ लग नहि आयल छलै कहलकै। रिश्तेदार मे जेत तब ने कहत। आयल छलै हमर भाईजी अहाँके कपड़ा लत्ता हमरा आनि देल छलै, फल फूल सब, तऽ ओ सब हम देखै छलियै तऽ आयल छलै, देख के गेल हन। ओकरो मन अहाँ अंगना आयल छलै हमर कनिया? हाँ, ओकरो मन मे भऽ गेल, एकदम बैस गेलै जे हमहूँ ई पूजा करी, ई बर के पूजा छी। तऽ भौजी हमरा शक भऽ रहल यऽ, अहीं लागैए छुपा के रखने छी हमर कनिया के। भौजी अहाँ बता दिअ ने भौजी, अहाँके नहाय तो केस हम नहि बता भौजी। देबै के साथ पर कनिया के आनि के देबै सब कुछ। हाँ भौजी, सब कुछ आनि के देबै, बता वाहे दिअ के लिए ना करे है कि दूसरा लिए कर? बता दिअ ने भौजी, अहाँ छुपा के रखने छी ने, के मतलब हाँ, हमर रखने कनिया छियै के? मतलब दूसरा अंगना घर में जे रैती के रह दऽ, कतौ मरि जेत, कटि जेत, डूबि जेत, धसि जेत, तऽ अहाँ देखतियै रहे। तऽ भौजी कोन घर मे रखने तऽ हम छियै? रखने छियै ओहि दुआरे। कनिया एने आबऽ। हाँ दीदी। आइए अहाँके हम कतऽ कतऽ खोजलहुँ आइ, अहाँ भौजी के अंगना मे छुपायल रहियै आँय? तऽ की करू, अहाँ हमरा कहलहुँ जतऽ जाइके चलि जाउ, तऽ हम अपन चलि एलहुँ दीदी अंगना। देखियौ भौजी, हम कहलियै जे कीन देबै ने, अखन काम राज हमर नहि लागि हाँ, रहल छै, हम कीन ककरो देतै। से लए दऽ के अहाँ कीन देब, आ से देखियौ कते हम परेशान भेलियै आँय? अहाँ घर से निकालि देलियै, आँय? कहलियै मरि जाला कटि जाला, तऽ ओ मरि कटि जेतै। ई हम घर से कहाँ निकालियै, इएह भए गेलै आँय? अखन तऽ बुझिते छियै कते लोकके पीत छै देह मे, कुछ कऽ लेतै। कहू तऽ कहलियै 2000 रुपया कर्जा के ओर से लऽ लेबै, एकरा हम किना हाँ, तऽ देबै सब जाउ आनि सामान। देबै सब सामान, आ हम दुनू दियादनी मिल के करबै कन पूजा, बर पूजा बर। ठीक छै भौजी। अहाँ आयब, हम हेने से आयब। ठीक छै भौजी, ठीक छै तऽ, ठीक छै आँय? जाउ। चलू ये। हमरा कीन देबै ने इएह ओ सब? सब किछु कीनब, चलू। जाउ ने, हम कहलियै ने कीन देत। ठीक छै जी। जाउ। आगे दाइ, केहन केहन लोक होइ छै बुझक, आँय? 1000 2000 के ई खा पी के उड़ा दैत हेतै, आ कनिया जे 2000 रुपया मंगलकै से नहि देलकै एहन महान पाबनि पर। आँय, एहन कहीं मनसा सब भेलै हन? इएह दुआरे हमरो सबके गोस्सा रहि जाय जे मनसा जे नहि देखलक घर परिवारके फैमिलीके, आ उड़ा पुरा आयल बाहर जाके, तऽ ओकरा कोइ अथी नहि रहै छै, बुझली?